बड़ा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर पंछी को छाया नहीं हाँ लगे अति दूर कबीरा लागे अति दूर कबीरा। बाबू गोर लगै छिया। के था रे? हम छै मंगला। अरे तोरी बा, अरे ई की कह रही तू रे? देखे नहीं छो की केलियन, बियाह केलियन और की केलिए हन? बियाह को लेली? हाँ। बाप रे बाप रे, कुल में तू नाम हंसेबा। एमे कुल में नाम हंसाबे के की बात है? तू बिना कहल किया ई सब कार्य केला शादी विवाह? बिना कहल के लिए। हाँ। हाँ? केते घटक एले केते चल गेले, तू दहेज के चक्कर में सब खाली हमर शादी के रोकवा देला। हमरा से जते बड़ बड़ चले सबके बियाह भ गेलै क। के घर में तू गार्जियन छी रे, गार्जियन छी। ए? एते गांव वाला के भोज हम खलियै आ तोर बियाह कर दे सबके नौता बियाह नहीं दिए ने रे, आ तू अपने मने शादी जे कऽ लेली की कहतै गांव के लोग सब? तू ने बुझे छा बाबू, हमरा तूर के जते छले गांव में छौरा हाँ। सबके बियाह भ गेलै, हम क्यों नहीं ते नठे रहतियै? बाप रे बाप, रे डाका दऽ देलकै ई छौरा। आँय, हम तऽ बपतियाही वाला से बात केने रहियै। आँय, 15 लाख रुपया कहलकै अहाँके हम समझी देब। अच्छा जे शादी कऽ के छौड़ा लऽ एलै, डाका पड़ि गेलै ओ सरकार। हम कहलियै जे 10 कट्ठा जमीन के तो खरीदतियै। बाप रे, ये तोरा पेना से मार, पेना से डंटा से देह हाथ तोड़ तोड़ि देबौ हम। आयो डाका केना पड़ि गेलै कन? ओ चक्कर के बजा रे। बाबू हो, ई छोड़ी हमर बहिन है। रे दिया देबौ हम सीधे, सीधे तो दिया देबौ। भाई तोर बियाह कऽ के लेलकौ तऽ भौजाइ ने होतौ कि बहिन होतौ रे? अरे बाबू, हमरो बियाह कऽ देना। देखै छै बियाह के नाम लेला कि चार चोरी के मार मारबौ हम, मार डंटा से तते मार मारबौ जे झाड़ा फेर देबा। एगो छोरी हमरा क्लास में पढ़े है, ओकरा से कह देना। हे, हे, क्लास में हे, कोन क्लास में छै रे? कोन क्लास में छै? पचमा। पाँचमा। पाँचमा, इहो साल पाँचमा में है। की करे हम? सब घर में बंस कुलाई सब जन्म लऽ लेलक। तर फरायल छलन शादी करे, तर फरायल। बाबू, एहि लगन में जे सबके बियाह भ गेलै तऽ लड़की कम पड़ती के तै दुआरे हम बियाह कऽ देब। ठक ठक छड़ा के मारलक। हमरा ई जाइन। देखो तऽ मोर छिले अभी शुभ शुभ काम बियाह कऽ के लिहन आ मोर उतारे। अरे तू लब लब नहीं बीच में बाजो रे। जब गार्जियन बतिया रहे किया तू बीच में और बोल जा। सबसे पहले हमर परछन के व्यवस्था कर, हम कोबर घर में जेबै कन हम घर के व्यवस्था करब। हमर के करथौ परछन? तू करबा और के करते? हाँ, ये तो हम कर दियो परछन। तो के करते परछन? जाना ना सबके काम है उ सब करते। बुढ़िया रही तो तब ना खोली तो उ तो मर गेला। बाबू, बुढ़िया? हम प्यार छान ले छी। ए, रे, मत हाँ। तोरा बीच यहाँ तक कोई कि पैर छान ले, पैर छान ले। पैर छान ले नहीं कोई है। कोई परछन करेला। बुझाली? छान, उ हाँ। कथी? अरे एकरा चुमा के तब ना घर ल जेबै। ओ चुम्मा ले छी। घर में कोई नहीं सुधरे वाला। ये तही बकला ये सब ऐसे का शादी को चलिया। हाँ तो हम कथी करती कि हमरा पास आरो कोनो उपाय नहीं छले। कोनो उपाय नहीं छले। घर में गार्जियन रहे कथी ला है? गार्जियन के चलते तो एते देर तक अभी तक छले पढ़ एते दिन से। तें दुआरे तोर फैसला बियाह शादी कऽ के लऽ अयला। अभी कनिया केहन होता केहन नहीं होता, हम रहती दागा जे ठोक बजा के लेती है। बोला का भूखा का चला का फिरा का। अब देख तोरा एकरा की लेबै? समझा ला नहीं तो मुंह का ना बौदी फुला के देबो। देखू बौदी हमरे बराबर के है कल। ये खड़ा रह ना, तू खड़ा रह ना। बाबू हम कितने गो छियै बौगी ओतनी गो हमरा दऽ दे ना। फेर तोरा दऽ दियौ। हाँ, हम देख पढ़े ले, जेबै पटा साथ हम में। देबे कहि देलियै हँ। चुप ना तू तऽ धिया पुता बुझाइ छै। ई छड़ा धिया पुता तू छे रे। धिया पुता अभी दूधे पिए छठियारे भेलै। अल बल बजै है। गार्जियन के तऽ घर भरोसना नहीं है। अपने मने रे तल तल कऽ के बियाह कऽ के लऽ जाली। केते पढ़ल लिखल है रे? पाँचमा पास है। ए, हमहूँ पचमा में, हमहू पचमा में, भौजी पचमा में। भौजी काम पढ़े भाई पढ़े। बाप रे। कोई छेला की देबो छरपटाइए हमसे। रे पाछा पर के तो तीर मार देलकै, तीर मार। हमहू पचमे में, भौजी पचमे में, हमहू भौजी के साथ पढ़े पढ़े जेबै स्कूल काल्हि। भौजी चटिया के देबो, नाम लिखे। चटिया देबो, ध्यान टमाटर खींच लेबो सीधे, चटिया देबो सीधे। पचमा मार पास खाइ के केने चाल करै छै। तो भौजी के पढ़ेबक नहि? हमहूँ पचमा में छियै, ओहो पचमा में, हमरा साथ पढ़े चुप रह। जेतै। चुप रह। चुपचाप रह, जे भेलो से भेलो। हमरा पूछे दे कनिया से। कनिया, कनिया। बोलू ने, बोलू ने, कोनो बौक छी? बोलू ने, जे कहे से पूछ के टाटन आवाज दियौ। ए, कहाँ बजै हौ रे? बोलते, पूछो ना। कनिया। कथी खाइ छी बाबूजी? My गे my, बुझा जा हमरा घर में महाभारत करे। अखने से देखियो आवाज कते टंगर है। तऽ कथी हम आरी गाड़ी से केलियै? हँ। आह, मजा कही सब छोड़ि देलक, हमरा खोकियो होय लगै है। आया कनिया। कोन चीज खाइ छी? कहै छी कि की नाम भेल अपने के? समतोलिया कुमारी। कथी? समतोलिया कुमारी। समतोलिया कुमारी? हाँ। आ बपैया के की नाम है? आय? हम बपैया के नाम नहि जानै छी, मतलबे नहि समझलियै बपैया के मतलब की होइ छै। बपैया के मतलब है बाबू के की नाम है बाबू के? ओ तऽ बाबूए जी से पूछि लेब जाके। बुझियौ रे, केना रहत ई घर में, बाबू के नाम नहीं जानै हो। अरे सब रहते ता पढ़े ने तऽ सब सीख जेतै, तू चिंता कैला करै छ? अखनी सीखते बाबू के नाम? हाँ, सीख जेतै, हम ट्यूशन धरा देबै। बच्चा जखनी आंगनबाड़ी केन्द्र पढ़े तखने कहै है पापा मम्मी। आ देखिए एकरा पापा के बात। ना, हम कहै छियै पापा। हमेशा बात बीच में डिस्टर्ब करैत रहै है। तो पापा ने गया, बाबू गया। चुपचाप रह, बपैया छियै वहाँ, पापा या मम्मी। जल्दी कर आना, कते देर तक ठाढ़ है? हमर कनिया के प्यारो दुखाइत होते। के हमरा बुते नहीं होतो ऐसन पचन रे रे। हाँ बाबू। पानि ला के कनिया के गोर पखा। पानि? हाँ। ओ वो कल में नहीं आवे, आ डोल में चले पानी से हम जाके पंचुआ कर लेलिए, गिलास वाला पानी से मुंह धो लेलिए। बाप रे बाप, आज तो पानियो नहीं है गोर धुए ला, आब केना होतै? जेना मन हेतै ना, जल्दी कर, खड़े खड़े पैर दुखा। हाँ बाबू। हाँ? वो पोखरी में से ला या। रात के धुजे पोखरी में? ऐ, अभी हम ट्रच लेके जाते लड़के ने लगे। लेके आ जल्दी। हाँ, जा या। जल्दी आया, कनिया खड़ा है यहाँ पर। जाती है। बांस कुल है रे सब, कोई नहीं आगा बढ़त। जब तक ने बुढ़वा कुछो करते घर में, तब तक कुछो नहीं करते। कनिया। हाँ। मैं के की नाम भेल? ओह, मैं के नाम हम केना बताबू? ई कोन जुग के जमाना है रे? सासुर भैंसुर के नाम लिया में ना लाजा है। मैं के नाम के ले छै? मैं के नाम नहीं बोले छै ससुर लगुन। माय गे my रे, आई कनिया के वापस कर तू। किया हम वापस करिए हो? यार, लोग के देखलिए जे सासुर भैंसुर के नाम नहीं ले, ई त माओ बाप के नाम नहीं लिए चाहे है। अरे ई कनिया जे सबसे हट के है, अलग है, बुझलो हो? हट का है? हाँ। एकर मतलब कि भात रोटी नहीं खेते घर में? या देखा, पानी पिए ता अभी जूठा पानी सब घोर। अरे बच्चा। ले लिया, गोदू दे दिए। पानी कहलियो गोर धोए लागी त पानी तू की पी लेली रे? प्यास लागल छै। त उ दे ने, तू पानी पी लेता। तो अब को दक ना। कहियो नहीं सुधारते, कहियो नहीं सुधारते अलबटा। अरे अखनो सीख ले कुछो जीता जिंदगी, नहीं तो मार देबो कब्बा वाला ढूंढ ली है। ए भौजी है ने एते सुंदर एक। कथी ध्यान दै छी? रे, तू एना किया करै छी रे? ई देवर के ने हक है। एना करते अभी एबे के लेना, अभी पहले अथी करते, स्वागत भागत करते, कोहबर घर ल जेते। दुनू हिलते मिलते एक दूसरा में, तकर बाद ना कोनो बात होते आगे। हाँ, तू आके हिल मिल ल, तू हाँ। आके हिल मिल ल ना। हम तो साइड में रहबो। कहीं को नहीं बुझाइया जे के है कहाँ है। बहु बड़ा भगली आ हम सब भगली फेकल फाकल। आ फेर ओना नहीं करे तऽ कहि देला, फेर हम भीनो भऽ जेबा। अखने? तब कथी? बाप रे, देखली, सुनै छियै यौ गाँव समाज साहब, अखने बहु लेलकै, अखने कोई हम हम भिन्न भऽ जेबै। तऽ की करबै तोहर ई काँय काँय कट कट से कथियो तखनी से 2 घंटा से हम पर खाड़ छी। के? हम और के 2 घंटा से खाड़ छी तो कुछो सुझाई दे ह। रे, इएह जूठा पानि से पैर धो। भौजी, कने देखिए भौजी। हमरा धोज जूठा पानि से पैर, चलो हटो ओतऽ से। पैर धोलू नहीं है, गुहा न लागल हो टांग में? ला, तोरा दूध दिया। छोड़ ना। ला ना। हाँ। तोरा दूध। हम जूठा पानि से ना धोम, कहै छी तऽ नहि समझै छियै अहाँ। केहन भौजी? भऽ गेलै, विध भऽ गेलै, आयल चल घर। हाँ। चलू। चल, आ हमरे ओछान पर कयन रहेला। की हमर पर अथी घर नहीं देल हन? कथी के? हमरा सुतेले। पागल छी तू? कनिया मनिया अयलै, नवकी कनिया है, हमरा बिछाना पर जाकर सुततै आ तू खटिया बिछा के अंगना में रही है। ओ। हाँ। तू मतलब बड़ा चतुर छौ ना? कनिया साथे तू सुतबहु? कथी? कनिया साथे तू सुतबह? अरे, हम नहीं सुतबै, वएह रहतै ओहि बिछाना पर आ हम रहबै देहरी पर, तू रहिया अंगना में। हाँ, मतलब हम बियाह कऽ गेलियै तऽ हम रहबै बाहर अंगना में आ तू हाँ। रहबह देहरी पर। आ मैं नहीं है देखभाल करे वाला, सास नहीं है हिनका कनिया के, तऽ ससुरे ने ओकर देखभाल करतै हैं? कखनी जे है कनिया लग्घी जेतै, कखनी कनिया जे है निकास जेतै, तऽ हमरा कहतै तऽ जाकऽ हम जे है देखा देबै ने बाड़ी। हम मरि गेलियै हन? तोरा कहतौ ग ओते दूर अंगना में जाकऽ? हम घरे में सुतबै, घर में रहबै, चलू ये। रे, तऽ घर में ई छह सुतै हमरा बगल में। एकरा दह छप्पर पर सुतैतै। हम नहीं चप्पल पे भूत, हम नहीं चप्पल पे भूत, हम घर तऽ में कहाँ सूत। सुतबी तू? चप्पल में भूत, हम घर में सूत, हम भैया भौजी के बीच में सूत। के भैया भौजी के बीच में सुते, दुनू प्राणी के बीच में तू की करबी रे? रे, तू किया मारी रे? मारबे किया नहीं, देखो तो के कहै छै मारली? बीच में सुतबै, यहाँ सुतबै भैया भौजी के साथे। जा जा, तू छी तारा, ओते तारा ई है। कथी तारा है? तू कहली बियाह तऽ बड़ अथी भऽ गेलै, अपन बियाह भऽ गेल जाय कमला। तब की और की? रे, एकर बियाह जे करबै देखियन ठाठ बाट। हाँ। बुझारी कि ना बुझारी? कह ली आ सुनो ना, हमरा बंद लगो स्कॉर्पियो लगेबै। हाँ। बंद पार्टी वाला रहतै। आ डीजे छोड़ देल हाँ? हाँ। डीजे कह ली। आ ओहिके बाद गाँव के सा लोग के जे है नौता देबै, ओहिके बाद जे कीर्तन भजन पूजा पाठ कऽ के तब धूमधाम से बियाह होतै। जा के कऽ लेली सनु दऽ के लऽ बियाह धरी। आ बाबू हो, हमर नेंगरा दोस्त है ना, ओकरो बुला लेबै। चुपचाप रह। हाँ। कहलियौ धिया पुता है, बुझाली? हाँ। कुछ दिन तक जे है एकरा लगे में सुताही। आ बिछौना पर मुइत दे से। नहीं आब सुतै है। भूत है, हमरा भूत से बहुत डर लगे, हम नहीं जेबै। बीचे में सुतै है। हमरा सुते दे ना, हम नहीं मुतबो, नहीं मुतबो। जबरी तिया जेतै ना, तब हटा हम दियन, कान बुझली? पकड़े तिया, नहीं मुतबो। जो जो, जल्दी सुत गा। ठीक है, तो सुत रहते, चलू चल। चल चल चल। चल चल, आओ ये आओ। जा। हम अभी नहीं सुते तो भैया बीच में जाइया क्या? ओरिया के लऽ जाही कनिया के। हाँ, रे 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 रे, रुक रुक रुक। आब की भेल? रुक, तू सब तऽ विचार कऽ लेलही हाँ। जे हम ओतऽ सुतबै आ ई ओतऽ सुततै। आ हम कतऽ सुतबै रे? तू कहाँ सुतबा? चल, तू बीचे में सुत रही हो। बीचे में सुतबै। अयो, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।